20 रुपया 30 रुपया मिलतै। यो जोरा बटवा की भेलै? कहलियै पेठिया जाय से 40 पैसा दियौ ना। पैसा दिया? हां। आइयो हम कहां से पैसा दू? थोड़ा देने से धरेला पैसा। हां बुझियो के देने से धरेला कहां? साग सब्जी नहीं है त से कहू त हमरा पास पैसा नहीं, अपना कमायल नहीं होय। हां नहीं होय पैसा लावा ले पी पी पी। अगर काम धंधा नहीं लागे तो हम की करिए? हैं कम हमेशा हमें एक के ताना मार छी, कमाई नहीं, कमाई नहीं हुआ। हां अतिथि को बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं हूं मनोज। देखिए आज हम आपके लिए कुछ जमीनी स्तर की सच्चाई लेकर के आए हैं। देखिए गांव घर ही नहीं शहर में भी कोई इस तरह की व्यवस्था है जिसमें लोगों को जो बड़ा सिस्टम आधारित होता है और लोग कहते हैं कि आखिर कई ऐसे गंभीर मुद्दे होते हैं जिस पर लोगों को हंसाते हुए उनके दिमाग में सही बातें डालने का काम जो दीपक दीवाना ले रहे हैं वो आज हम बता दें कि हमारे साथ दीपक दीवाना पुर का परिचित ये हमारे साथ। और देखिए किसी भी कंसेप्ट को जो आप लाखों लोग जो रोते रहते हैं, परेशान रहते हैं, तनाव में रहते हैं, ज़िंदगी से ऊब जाते हैं, उस समय ये इस तरह का वीडियो बनाते हैं जो कि ज़मीनी हकीकत एक गांव में इस तरह का शूटिंग होता है। आपका स्वागत है दीपक जी। सबसे पहले मिथिला न्यूज़ देखो वाला तमाम दर्शक बंधु के हम प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। अखन हम सब शूटिंग कर रहल छी ढोरबा चूना लाल के जे अहाँ सब कॉमेडी देखै छी तेकरे शूटिंग चलि रहल अइ। कम संसाधन में अहाँ सब जे छै से एहन वीडियो देखै छी। बम्बई दिल्ली तऽ ई नहि छै, लेकिन एतऽ जे चीज हमरा सबके पास छै उपलब्ध बस उएहसँ एक आईफोन लऽ कऽ और ई गाँव घरसँ जुड़ल जते कलाकार छथिन सब गोटे हमसब मिल कऽ रोज बढ़िआँ बढ़िआँ गाँव घरके जे कुरीति यऽ, जे गाँव घरमे घटना घटैए ताहि सब बात पर में जे छै से हमसब उएह सबके कुरीति केना दूर होय अपना समाजसँ उएह सबके ऊपर हमसब वीडियो बनाबै छी। अहाँ जे बनबै छी तऽ कोइ कंसेप्ट सेलेक्ट करैत हेबै जी, और डेली कए गो वीडियो? ज़्यादा हम सब जे छै से जे कॉन्सेप्ट हमर सबके होइ छै ज़्यादा एहन एहन बात सोचलहुँ जे बात गाँव घरमे जे छै से ओ घटित रहल। जेना अखन वीडियो बना रहल छियै जेना गाय छै और गायवला सीन अखन अहाँ देखने हेबै तऽ एहिमे गाँव घरमे हर परिवारमे अखन दूध चाही, लेकिन अखन देखबै तऽ गाय माल कोइ नहि पोसै छै। तऽ हमसब एहि बातके उजागर केलहुँ कि हर घरमे एगो गाय रहबाक चाही जाहिसँ दूध दही घरमे भरपूर रहतै। बाहर में पॉकेट वाला दूध अबै छै, कोन केमिकल के छै, कोन पाउडर के छै, के देखलकै हन, ताहि दुआरे गाय एक हर खुट्टा पर रहबाक चाही। कंसेप्ट केना सेलेक्ट करै छै, कौन सा सेलेक्ट, कई दिन शूटिंग हेतै, उस ओमे किरदार के की वेशभूषा हेतै, ओकर की इमोशन हेतै चेहरा पर, इतना ट्रेनिंग और ई सब की करै छै? देखियौ हमहूँ एतहिसँ छी, मिथिलाञ्चलेसँ छी, इएह ठामसँ छी और सब दिन जे एतऽ रहलहुँ एतुका रहन सहन हर चीजसँ हम परिचित छी। ताहि दुआरे हमरा दिमागमे रहै छै कि एक किसानके केहन रहबाक चाही, केहन वेशभूषा रहबाक चाही, एक ग्रामीण परिवेशमे केहन रहतै, सरपञ्च केहन रहथिन, मुखिया जी केहन रहथिन, तऽ हर चीज दिमागमे तऽ गाँव घरमे देख कऽ रहबे करै छै। ताहिमे हमर सबके जे कलाकार छथिन हुनकर सबके जे मतलब जे काम करऽके तरीका छै, जे एक्टिंग छै, ओ देखलासँ पता लागि जाइ छै कि केकरा कोन कैरेक्टर देबै तऽ किनका पर फिट बैसतै। अच्छा, कतेक टीममे अहाँके टीममे कतेक लोग छै आ कतऽ कतऽसँ सेलेक्ट कर लिअ जे लोग लाखों लोग बहुत ज़्यादा मतलब खुश रहै छै तऽ अहाँके गाँव हुनकर टेंशन तनाव दूर करै छै? बहुत सारा लोग कहै छथिन कि कहाँ कहाँसँ कलाकार सबके लोग अबै छियै। तऽ दर्शक बंधु अपने सबके बता दी कि जखन काज शुरू केलिए तखन तऽ बहुत छोटा सा मतलब 2-3 आदमी मिलकऽ हम और ढोरबा जी तखन छलियै हन, शुरुआती दौरसँ छलखिन ई हमरा साथेमे। ई ढोरबा जीके जे देखै छियै अखन अहाँ देखै छियै जे जुआनके रोलमे छथिन, जवान जोहान हट्ठा कट्ठा, ई चश्मा लगेने छथिन, कनि चश्मा हटा दियौ। आ लेकिन हिनका जे वीडियोमे देखैत हेबै बुढ़वा रहै छथिन, बुढ़वा रहि कऽ जेना दबारै छथिन कनिया, कनि पुतोहके दबारियौ तऽ अहाँ जेना पुतोह जे छै से बेलट रहै छै तऽ पुतोहके दबारियौ केना दबारबै? कनिया बुढ़िया बनि कऽ, बुढ़िया बनि कऽ, बुढ़वा, हाँ बुढ़वा, सॉरी बुढ़वा बनि भऽ कऽ। हाँ कनिया की बात अहाँके कनिको शरम विचार नहि होइ है? हाँ शरम करियौ। बुझौ तऽ माथा पर नुआ केना लेने छियै का? ओह बाबूजी बिसरि गेलियै हन। ससुर के देख कऽ घूंघट करबाक चाही आँय, आ से अहाँ जे उघारि कऽ जे खड़ा भेल छी का, ई कहाँ के संस्कार है? घूंघट कहाँ से करिए? आइ काल्हि के कनिया मने ओते एक हाथ के घोघ नहि तनै छै, कहना घूंघट करिए बरियल कहै। मिथिला के नारी के ई सब शोभा नहि दै छै जे माथा उघारि कऽ खड़ा रहू, घोघ तानू घोघ। ओ ई बात तऽ सही छै बाबूजी, ठीक छै तानि लेलियन, ठीक छै ने आब? घोघ तानि लेलकन आब कोनो दिक्कत? इएह संस्कार भेलै मिथिला के। तऽ इएह सब चीज के ऊपर हम सब बनबै छी। समाज की जो कुरीतियां होती है जिसका समाज में पूरा असर पड़ता है उसको इसकी किरदार के माध्यम से, नाटकीय रूपांतरण के माध्यम से समाज को दर्शाना दीपक दीवाना का जो मिशन है, ताकि जो समाज की कुरीतियाँ हैं उससे आप बचें। जैसे अभी आपने देखा, और ये हमर सबके संस्कार या जे हमर सबके अपन जे परंपरा या जे कल्चर है मैथिली के, ओहि सबके हम सब चाहै छी जे जीवित रहे। और जे ओहिमे चीजमे जे अखुनका समाजमे जे सब चीज चलि रहल छै, जे लोकके नहि पता छै, ओ सब चीज दूर होइ आ हुनका पता लगबाक चाही कि एक औरतके केना संस्कारमे रहैके छै, मान मर्यादामे एक पुरुषके केना रहैके छै। गाँव घरमे बहुत सारा गलत चीज सब भेल, ओहि चीजके हमसब बतेलहुँ कि ई चीज गलत छै, ई चीज सही छै। अखन एगो समूह लोनके वीडियो बनबै छियै हमसब। गाँव घरमे ग्रुप लोन, समूह लोन जकरा कहै छियै, ओ सब लोक लऽ लै छथिन आ पाइ नहि भरै छथिन। तखन की की नौटंकी ड्रामा होइ छै हुनका अङ्गनामे। कोई पतीला बेचै लए गेल, कोई कानवाली बेचै लए गेल, कोई चेन बेचै लए गेल। बादमे कतेक मुश्किल होइ छै। यानी कि ग्रुप लोन अहाँ उठबै छी तऽ ओकरा भरैयोके क्षमता रखियौ। इएह सब मैटर पर हमसब वीडियो बनबै छी। कलाकार छथि अहाँके पास, हुनका केना ट्रेनिंग दै छी? कियाकि हर अलग अलग कंसेप्ट के जे शूटिंग होइ छै, ओकर अलग चेहरा के हाव भाव, ओकर वेशभूषा, तऽ ई केना अहाँ करै छी? कतेक समय लागै छै? कियाकि एक दिनमे 3 वीडियो अहाँ मतलब कि पूरा 3-4 वीडियो बनि जाइ छै। केना ओतबे कम समयमे ट्रेनिंग केना दै छी? देखियौ, जे पुरान भऽ गेलखिन कलाकार, तऽ ओ पुरान जे भऽ गेलखिन ओ तऽ काज करैत करैत अनुभव भऽ गेलनि जे जे बजै छी ओ बात बुझि जाइ छथिन कि हमरा एहन रोल करबाक यऽ, तऽ ओ कऽ लै छथिन। आ किछु जे नव कलाकार सब अबैत रहै छथिन तऽ ओहिमे कनि समय लगै छै बस, लेकिन धीरे धीरे सब कॉन्सेप्ट समझि जाइ छथिन आओर भऽ जाइ छै काज। अच्छा, अहाँके मकसद ई छै कि लाखों लोग जे जिन्दगीमे तनाव भरल छै, ओ अहाँके जो AM film प्रोडक्शनके देखै छै, रातिमे सुतै काल फ्रेश दिमागसँ सुतै छै, तऽ ओहि लाखों लोगोके जे अहाँ भावनाके देख रहल छियै ओहि हिसाबसँ शूट करै। देखियौ तऽ कोन, देखियौ सर, अखन की छै कि अखन बहुत सारा टीवी चैनल छै, हिंदी होय, भोजपुरी होय, बहुत सारा लैंग्वेजमे छै। लेकिन हमर सबके जे छै ई भाषा, मैथिली भाषा बहुत ही मिठास भाषा छै, स्वीट भाषा छै, 8वीं सूचीमे चलि गेलै, बहुत गर्वके बात अइ। तऽ हमर सबके जे भाषाके छै तऽ आधा आदमी तऽ भाषे लऽ कऽ देखै छै जे मैथिली स्वीट भाषा छै, तऽ हिनकर भाषामे वीडियो देखी जे केहन मतलब छै। दोसर बात, अगर कोनो भी बातके अगर हम भाषण दऽ कऽ बतैयै कि यौ अहाँ एना नहि काज करब, एना नहि करब, तऽ ओ ओहिसँ नहि समझता। लेकिन अगर हँसा हँसा कऽ अगर हम समझैयै कॉमेडीके माध्यमसँ, तऽ ओहिमे जल्दी समझि जाइ छथिन आओर बतबऽ नहि पड़ै छै। कोनो कहानी अगर 25 मिनटके बनल तऽ अन्तिम जाइत जाइत ओहि कहानीमे निचोड़ निकलि जाइ छै कि बेटीके नहि मारबाक चाही, गर्भ मतलब भ्रूण हत्या नहि करबाक चाही। और बहुत लोक कानऽ लगै छथिन कि यौ बौआ, फोन करै छथिन, यौ बौआ अहाँके वीडियो देखलहुँ, बड़ कनायल ई फोफी बेचारी, कते एकरा जे छै से माय बाप मारलकै यौ, बेटीके लोक की बोझ समझै छै, एना नहि हेबाक चाही, आब हमसब बेटीके एना नहि मारबै यौ। तऽ लोकसब फोन कऽ कऽ कहै छै जे अहाँ वीडियोसँ बड़ सीख मिलल हमरा, भ्रूण हत्या नहि हेतै, बेटीके आब एना नहि हेतै, दहेजके खिलाफ आब हमसब नहि एना करब। दीपक जी, मैथिलीके लऽ कऽ बड़ बहुत पैघ पैघ बात सब नेता कहै छै कि अष्टम सूचीमे दर्ज करेलियै मैथिलीके एतेक विकास। अहाँके ई कॉमेडी फिल्म बना रहल छै जाहिसँ बहुत प्रचलित अछि अहाँके, अहाँके कोनो सपोर्ट नेतासँ या जो मैथिली अहाँ ड्रामा बनबै छी ओहिसँ सरकारके द्वारा किछु एहि टाइपके भेल या अहाँके बजायल गेल कि नहीं आप बहुत अच्छा काम करै चलिए हम आपको सपोर्ट करते हैं, कोई तरहके अहाँके सपोर्ट? सर, हम हमरा सबके जहाँ तक अनुभव अइ तऽ हमसब तऽ आइ तक इएह देखलहुँ हन कि जे व्यक्ति अखन किछु मैथिलीके लेल काज नहि कऽ रहल छै, बस फेसबुक और व्हाट्सअप और यूट्यूब पर में खूब लंबा लंबा भाषण दऽ रहल छथिन, बस उएह सब ऊपरे ऊपरे कऽ रहल छथिन। लेकिन जे जे जमीनी स्तरसँ काज कऽ रहलै हन, मैथिलीके अपन पहचानके बना कऽ रखने छै, अपन पहचानके ऊपर काम कऽ रहलै हन, अपन संस्कृतिके ऊपर काम कऽ रहलै हन, हुनका सबके कोनो सपोर्ट कतहुसँ नहि मिलै छै। अच्छा, ई कहल जाइ छै कि मोदी जी ने रोजगार नहीं दिया, लेकिन हम देख रहल छी कि लाखों लोग यूट्यूब के माध्यम से रोजगार भऽ रहल छै, ओकरा उद्योग के दर्जा भी देल जा रहल छै। तऽ अहाँके लगैए कि जे ये यूट्यूब मतलब सैकड़ों लोग दरभंगा में बना रहल छै एहि टाइपके स्टोरी अथी, तऽ ई एक रोजगार भेलै कि? यूट्यूब एगो बहुत बढ़िआँ प्लेटफॉर्म छै और यूट्यूब पर में हरेक आदमीके अयबाक चाही, जिनका भी कनिको अगर हुनका अन्दरमे टैलेंट छनि, कला छनि, तऽ बढ़िआँ पाइ एहिसँ कमा सकै छथिन। आइ हमर जे भी चीज अहाँ वीडियोमे देखेलिए हन, सब यूट्यूबके माध्यमसँ ही हम अर्जित केलहुँ हन। और आइ तक हमर सबके जे भी मतलब जतेक कलाकार छथिन, 10 गो चूल्हा 20 गो चूल्हा इएहसँ जरै छै और 365 दिन हमसब काम यूट्यूबसँ करै छी और ठीक ठाक हमसब अर्निंग कऽ कऽ एहिमे छी। तऽ यूट्यूब एक बहुत बढ़िआँ प्लेटफॉर्म छै और बढ़िआँ अहाँ सब काज कऽ सकै छी, एक रोजगार भेलै।